नमस्कार, हम किरण, हम अपन चैनल किरण किचन मैथिली में अपने सबके बहुत बहुत स्वागत करै छी। आइ के जे रेसिपी है से उम्मीद करै छी जे अपने सबके बहुत नीक लागत, तो वीडियो तो पूरा जरूर देखब। अगर वीडियो नीक लागत तो लाइक शेयर जरूर कऽ देब और चैनल पर नया छी तो प्लीज सब्सक्राइब जरूर कऽ लेब ताकि हम जेहो वीडियो डाली अहाँके नोटिफिकेशन जे छै सबसँ पहिले पहुँच पाबै। तो चलू आब रेसिपी शुरू कयल जाय। देखलासँ तऽ पता चलि गेल है आइ हम बना रहल छी मूँग दालिके तड़का, लेकिन कनि अलग तरीकासँ बनेबै, कड़ाहीमे बनेबै, एकदम ट्रिपिकल गाँवके स्टाइल बनेबै, नानी दादीके समयके स्वाद अहाँके जरूर याद आबि जायत, ओहि टाइपसँ बनेबै। तऽ एहिठाम 200 ग्राम हम दालि लेलियै। अहाँ कोनो कप्पोसँ ओकर मेजरमेंट कऽ सकै छी, चाहे कटोरीसँ। 200 ग्राम दालि छै तऽ देखियौ बढ़िआँसँ भूजि लेलियै, मतलब जतेक भूजै छियै अपने सब दालिके उलबै छियै ओहिसँ कनिक ज्यादा उलेबै तऽ हल्का ब्राउन बेसी भऽ जायत, बहुत ही बढ़िआँ टेस्ट आबै छै एहिसँ। तऽ ओहिके बाद जहन ठण्डा भऽ जायत तहन एहिमे पानि देबै, गरममे पानि नहि देबै, ठण्डा भऽ जायत तहन पानि देबै। नॉर्मल टेम्परेचर पर आबि गेलै पानि देलियै, आ बढ़िआँसँ धो दै छियै। धो कऽ आब जे छै से चलू आब बनबऽके तैयारी करै छी। तऽ सबसँ पहिले तऽ एकटा कड़ाही लऽ लिअ, ओहिमे 1 चम्मच 1.5 चम्मच तेल धऽ दियौ। तऽ सरिसोके तेल देलियै, ओहिमे कनि धऽ देलियै जीरा, कनि जीरा चटकि जेतै तखन साथमे धऽ देबै प्याज। तऽ 1टा प्याज हम यूज केलियै एहिठाम। आब प्याजके कनि हल्का से चॉप कऽ देलियै, बारीक काटि लेलियै आ धऽ देलियै। आब साथमे 1 टमाटर धऽ दै छियै आ कनि हल्का से सिर्फ सॉफ्ट हुअ दै छियै। ई नहि छै कि बहुत बढ़िआँ ब्राउन करबै, से नहि, हम सॉफ्ट हुअ देलियै, एहिठाम कच्चापन दूर हुअ देलियै। तऽ देखियौ आब कच्चापन दूर भऽ गेलै, कियाकि टमाटर जे छै से बहुत हद तक सिझ गेलै। तब एहिमे धऽ दै छियै धो कऽ जे दालि रखने रहियै तऽ दालि, तऽ चलू दालि एहिमे धऽ दै छियै। आ भूजऽके नहि छै, साथमे दऽ देबै पानि। तऽ 200 ग्राम अगर दालि लेलियै तऽ ओहिठाम अहाँ देबै 600 ग्राम पानि, साथमे नमक और हल्दी सेहो धऽ देबै बस। और एहिमे कोनो किछु नहि देबऽके जरूरत नहि छै, आब पकबऽके छै। तऽ एहन नहि छै जे एहिमे हम 3 कप पानि देलियै तऽ 3 कप पानि लगतै, 5 कप पानि लागि सकै छै, दालिके ऊपर डिपेंड करै छै। आब गैसपर धऽ दै छियै। शुरूमे तऽ पहिले एक बेर उबाल आबऽ देबै आ तहन गैसके मीडियमपर कऽ कऽ आधा घंटा छोड़ि देबै। तऽ आधा घंटा छोड़ि देबै तऽ एहिके मतलब ई नहि जे बीचमे अहाँ चेक नहि करबै, बीचमे चेक जरूर करैत रहबै, एहन नहि जे पानि जे छै से पूरी तरहसँ सूखि जाय। तऽ एहिठाम हम जहन चेक केलियै 25 मिनट बाद तऽ पानि बहुत हद तक कम भऽ गेल छलै, तऽ हम एहिमे देलियै 2 कप आओर पानि। फेरसँ ढक्कन लगा दै छियै, कियाकि हम देखने छियै एहि दालिके पाकऽमे 40 से 45 मिनट जरूर लागि जाइ छै। तऽ देखियौ 40 मिनट भऽ गेलै, दालि जे छै से पूरी तरहसँ सीझ गेल छै। आब अहाँके बहुत एतऽ सिझबऽके जरूरत नहि यऽ, कनि अगर दालि घोटनी अइ ओहिसँ अहाँ हल्कासँ मिक्स कऽ दियौ। देखियौ दालि जे अछि बहुत बढ़िआँ भऽ जायत। बहुत ज्यादा मिक्स नहि करबै, कियाकि दालि तड़का बना रहल छियै ने, एहन नहि जे दालि घोटनी नहि आयत तऽ नहि मिला सकै छी। ई सेम प्रोसेस अहाँ करछुलमे सेहो कऽ सकै छी। तऽ चलू एहिठुना जे छै से दालि रेडी छै। तऽ आब एहिमे कनिक दऽ दै छियै हरा धनिया। अगर हरा धनिया नहि यऽ तऽ एहि जगहपर अहाँ कसूरी मेथी सेहो दऽ सकै छियै। आ दऽ कऽ मिक्स कऽ दै छियै आ गैस बन्द कऽ दै छियै एहिठुना। तऽ आब दालिके छौंकऽके छै, तऽ देख लै छियै हमरा की की सामग्री चाही दालि छौंकै लए। तऽ हम लेलियै 1/2 इंचके अदरकके टुकड़ा, 2टा हरी इलायची, 1/2 चम्मच लेलियै जीरा, 2टा लाल मिरचाइ लेलियै एहिठुन, आओर 1टा लेलियै लहसुन। ओतेक लहसुन नहि देबै, लेकिन कूटऽ तऽ पड़तै ने। साथमे कनि लेलियै राइ 1/2 चम्मच, छोटा चम्मचसँ, आ साथमे लेलियै हींग। तऽ पहिले अदरकके आओर लहसुनके या तऽ कुटि लिअ या पेस्ट बना लिअ। तऽ एहिठाम कोनो बर्तन लऽ कऽ ओहिमे 2 चम्मच तेल धऽ दियौ। तेल जहन गर्म भऽ जायत ओहिमे धऽ दियौ जीरा, साथमे धऽ दियौ लाल मिर्च आओर ओहिमे दऽ देबै राइ। आ बढ़िआँसँ जहन सब चटकि जेतै पहिले देख लेबै, तहन अदरक लहसुनके ओहिमे धऽ देबै पेस्ट। आओर पेस्ट देलाके बाद बढ़िआँसँ लाल हुअ देबै, बहुत बढ़िआँसँ खुशबू जहन आबि जायत अहाँके किचनमे तहन धऽ देबै एहिमे घी। तऽ 1 से 1.5 चम्मच घी धऽ दियौ आ सबके बढ़िआँसँ पका लियौ, मतलब बढ़िआँसँ कि बढ़िआँ लाल भऽ जाय, बहुत ही बढ़िआँ एकर खुशबू अबै छै किचनमे। आ तकर बाद धऽ दियौ कनि लाल मिर्च। सिर्फ हम ई कलर दुआरे देलियै, काश्मीरी लाल मिर्च छै, सबके पता है कि ई जे छै से करू नहि होइ छै। आ तकर बाद दऽ दै छियै दालिमे। तऽ दालि जे छै से छौंका गेलै आ देखियौ कलर कते बढ़िआँ एलैए, आ लागिए नहि रहल छै मूँग दालि छै। ओकर टेस्ट तऽ ओतबे ही गजब एतै, कियाकि चूँकि हम पहिलहो जे छै से बहुत बढ़िआँसँ भुजने छियै। आओर सिर्फ एकर टेस्ट एहिसँ बढ़िआँ आबै छै कि दालि जे छै से बहुत ही बढ़िआँसँ भुजने रहै छियै, तऽ एकदम सौंधी सौंधीसँ खुशबू आयत। तकरा एक बेर जरूर ट्राइ करबै, एक बेर हमरे कहलेपर ट्राइ करबै, लेकिन ट्राइ जरूर करियौ, बहुत ही बढ़िआँ छै। अहाँ बिसरि जेबै जनरल दालि बनेनाइ और घरमे सब लोग बहुत ही प्रेमसँ खेता। तऽ जरूर ट्राइ करबै आ नीक लागत हमर चैनलके सब्सक्राइब, लाइक और शेयर जरूर कऽ देब। तऽ फेर भेंट हेतै, बाय बाय।